अखन तो हम कहै छी नहि जाउ ने विदेश, हम केना रहबै? हमरा नहि नीक लगतै एको रत्ती ने। अरे हमर याद छै अहाँके साथमे, हमर प्यार छै दोस्त। तबो कही हमरा ने। पैसा नहि चाही, हमरा घर गहना कुछो नहि चाही, लेकिन अहाँ नहि जाउ। भौजी। सुनू ने, हम कहै छी हम जेबै ने 2 से 3 सालके अन्दरमे चलि एबै पैसा कमा कऽ हे। लेकिन हम अहाँके एकटा विनती करै छी। देखै छियै आइ काल्हि हमरा अहाँके समाजमे केहन घटना घटै छै जे कहै छै घरवला विदेश चलि जाइ छै तऽ ओकर कनिआँ ककरो सङ्गे रहऽ लागै छै। तेहन काम नहि करब अहाँ। हम विदेशोमे रहबै तऽ अहाँ हमर मोछ आ पगड़ीके शान राखने रहब। हम एतबे कहै छी अहाँके, आओर किछु नहि माँगै छी। एते घटिया सोच केना सोचलियै कहू तऽ? एते दिना रहलियै, हमरा मे एहन कोनो खोटे नहि देखलियै, तऽ आइ जाइत कला एहन बात किया बजै नहि छी नहि से हम कहू तऽ? बाजै नहि छी। हम अहाँके विश्वास केने छी पूरा अपन जानसँ बढ़ि कऽ। तऽ ओहिना विश्वास जाउ नहि ने। रहतियै तऽ हम जैतियै से कहू? ओहिना एकटा हम अहाँके याद पारि देलहुँ रानी, जाइत कला हमर एते सर नहि झुका है। एते दिना सरे ने झुकेलियै, आब थोड़े सर झुकायब? नहि झुकायब सर, जाउ ने, कहियो ने। दोस्त, लेट है, चल। भौजी, जा दियौ ने, चलू। नहि टेंशन लिअ ने रानी अहाँ। टेंशन अहाँ जाइ छी तऽ टेंशन को नहि हेतै से कहू नहि तऽ? कोनो टेंशन नहि हेतै। सुनू, कहै छी घर अङ्गनामे रहू, घर अङ्गना नीकसँ देखब आ खेतियो बाड़ी नीकसँ करब, बुझलियै ने? कोनो चीजके दिक्कत हैत तऽ जे पी दोस्तके बोला लेब अहाँ, बुझलियै? हेतै, हेतै। आ टाइम पर अहाँ हमरा फोन करब, हमहूँ करब अहाँके। हेतै। आ ठीक। टाइम टाइम से खानो खायब। ई नहि जे चलि गेलै घरवला तऽ टेंशन से खेबे नहि करबै। अहूँ खायब टाइम केहन टेबुल खाना। हम खेबै। लिअ, जाउ अहाँ, घरमे रहू। हेतै, ठीक। बुझलियै? चल ना मिता, चल ना, लेट अच्छा, चलि एलियौ। हम तऽ सोचिते रहियै जे कखन चलि जाय, भने चलि गेलै। आब हमर भतार गेलै कतार, हमर या यारके आब चलतै प्यार। यौ, नीक लगैए एहिना? मन होइ छै सुतल रहतियै, बैठल रहतियै, गपशप करतियै तऽ हमरा बहुते नीक लगैत रहै छै जे एना घुसकू ने कनि। हे मोटकी, उठ। घुसकू नहि, पहिले उठू। एहन जेसीबी जे लोकल रोड में चढ़तै तऽ लोकल रोड टूटबे ने करतै। हे तेरी, दम फड़फड़ा देलकै तखनी से हमरा बैठल बैठल। तऽ हम कथी मोटका जेसीबी लगै छी अहाँके नजर आबै छी? हँ? भए गेल सुगा, गलती भए गेलै नुनू, गलती भए गेल। बज्जर खसुआ न तन हमे मालिन के मौसी जोगाइत हम लगै छियै? नहि नहि, अहाँ हेमा मालिन के मौसी नहि ना, अहाँ तऽ गुलाब के फूल लगै छी, गुलाब के, धतूर के, चमेली के फूल लगै छी। अहाँके साथ जे ककरो बियाह हेतै ने तऽ तकिया तोसक के तऽ जरूरिए ने पड़तै, जाड़ तऽ ओहिना खेपा जेतै ने। फेर तऽ अहाँ उएह गप कहै छियै जे तोसकके मतलब भेलै जे बेड पर तोसक नहि बिछबऽ पड़तै। फेर तऽ अहाँ मोटकिए पर लए जाइ छियै। मोटकी के बात नहि छै। अहाँके साथ जेना बियाह हेतै ने ककरो तऽ तरमे जे लगतै तऽ कतहुसँ जाड़ हेतै से अहाँ कहू तऽ? एक ककरो भी जाड़ नहि हेतै, जाड़ तऽ ओहिना खेपा जेतै। हमर कहैके मतलब तोसक तकिया नहि छलै कि हमर जे अहाँसँ बियाह हैत ने तऽ अहाँ जे हमर ऊपरमे चढ़बै तऽ हवे ने ढुकतै तऽ जाड़ कतऽसँ हेतै? जाड़ तऽ ओहिना खेपा जेतै। ए, से गप छै तऽ एहि बात पे एगो चुम्मा दिअ ने तऽ। तऽ लिअ ने, तऽ हमरो इएह बातके इन्तजार छलै कि। ये, अहाँके ठोर किया काड़ा लगैया ये? हँ ये, अहूँके ठोर बड़ी कड़ा लगै छै, पहिले तऽ बड़ी मोलायम छलै। ये, ठोर काड़ा लागैया ये? अहाँके होंठ हेतै सुखला मरचाइ होइत किया काड़ा छै यौ? यौ, अहाँके तऽ ठोर लगै जेना मासु खा कऽ हड्डी खा गेल छियै मासुके, तेनाहिते काड़ा लगैया। कारा नहि, आइ दुनू टा के झाड़ा लगेबो। ये की कर रहल छली दुनू टा? हाँ, की कर रहल छली? नहि यौ मैडम, हमर कोनो गलती नहि छै, सब गलती एहि मोटकी के छै। यहाँ मोटकी कहलकै चुमा लेला, हमर कोनो गलती नहि छै मैडम यौ। रे लकुआ वाला बज्जर खसुआ, कुछ लतरा जे नहि लग रह तू कथी ठोर में ठोर गै मोटकी, मोटकी, तू ओकरा मारै छी? हाँ? मैडम, एगो गप कहब, अहूँ तऽ मोटे छी। हम मोट छियै तऽ मोट छियै तऽ हम अतऽ अतऽ ठारो, अतऽ ठारो। बेटाके उमर से उमर जकाँ तू लड़का से तू प्यार करै छी, रोमांस करै छी तू? हाँ रे, तोरा डर भर छौ कि नहि जीजानमे? दूध के दाँत तऽ टूटले ने छौ तोरा आ तू प्यार करै छी दुनूटा मिलके एहिठिना आबि कऽ जंगलमे? हाँ रे, एतऽ आबऽ, बैठ एतऽ आ। गे मोटकी, बैस एतऽ, बैस दुनूटा। आ ये तोड़ कऽ बाप का नाम की छौ? सुदामा। रे, तोहर बाप का नाम कथी छौ? मिश्री लाल। एकटा के बाप का नाम सुदामा, दोसर के मिश्री लाल। लेकिन दुनू टा के छौ बाप जका गुण। चल थाना दुनू टा आइ लगेबो फाना। गे दादी गे, गे काकी गे, हमरा थाना नहीं लाजो गे, हमें मोटकी ल नहीं एबो गे। ए, छोड़ दुनू टा। देखबो हम नहीं जेबो। आ, छोड़ली कि नहीं? छोड़ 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 ना। काकी आ नानी, नानी तोरा दुनू टाका, तोरा दुनू टाका कथी छी? हाँ? माफ कर दे तब तो तबे उठबो। छोड़ छोड़ माफ कहे माफ कर दे। सोचे छी हम। उठ, छोड़ जल्दी, उठ उठ के बैठ। आदमी तबे उठबो। उठ के बैठ कहलियो, उठ के बैठ कहलियो, जेल उठ के बैठ। सोचे छी हम। एगो मैडम जे कहबी से करबो गो, छोड़ि दे दिन से नहीं करबो ना गो, कहियो ना। गो बाबू मैडम आइ दिन से एहन काम नहीं करब गो, जा कहबे से करबे, थाना नहीं ला जाओ। अच्छा चल भेले, एकटा बात कह दै छौ दुनू टा के, आइ दिन से जे ई गलती केलही तऽ गत्तर के मोल छोड़ा देबो। चल उठ दुनू टा। गे मोटकी, तोरा एको रत्ती डर भर छौ कि नहि? हैं, ई नाबालक छै, नाबालक बुझै छी ने? हैं रे, तू अपन उमरो तक नहि देखलही? हैं, जे हमर उमर कते छै, एकर उमर कते छै। आइ दिन से समझ ले, आइ दिन से अगर देख लेलियो ओहिठिना हम आबिते रहै छियै हम तऽ बुझि जाय की करबो। माय बापके नाम नहि पुछबो ताहि दिना, सीधे नाना घर लए कऽ जेबो। चिन्ह छी कि नहि हमरा? हम एना ओना पुलिस नहि छियै। हे सुन दुनटा, हाथ बितार। गे मटकी, हाथ बितार। मैडम हाथ पर मारबे? हाथ पर मारबो नहि, अखनी सौंसे देह हम तोड़ि देबो। रे हाथ बितार, थूक फेंक, एक दोसर के थूक चाट, ओहिना सुधरबी तोर का। थूक फेंक अपना अपना हाथ पर ले, एक दोसर के थूक चाट, तू ओकरा चटा आ तू ओकरा चटा, जल्दी। हम ई मोटकी के थूक नहीं चाटबै, मोटकी के थूक बहुते महकै छै। गे तू दे। मैडम हम ओकर थूक नहीं चाटबै, लकवा वाला के थूक लेर लेरा लगै छै। आ तखनी से जे मुँह भिरा के चुम्मा लेत रही तखनी, तखनी नहीं गन्हाइत रह? आ तखनी लेर लेरा नहीं लागत रह तोरा दुनटा के? हाँ चाट चाट, भीग ले जब हवा लात में चाट, तू ओकर थूक चाट, अगे तू ओकर थूक चाट। चला दे त आ ये हम देखा दे चुन तोड़ के, चाट जल्दी। गोबा ई मोटकी के थूक कते गन्हाइ छै, चाटबै तऽ केहन हेतै? अच्छा बाजार खसुआ न तन थूक चाटै लए मीठ लागै छल, थूक चाटै लए मुँह हकै छ। चल केहन लागै छै? चल भेलो। चल निकल दुनटा। ए ए रे, तू ओना कतऽ जाइ छी? तू एतऽ फेर संगे भागल करै छी? रे निकल। ए मोटी,